आइ अहाँसभ जे छै बारहवींके किताब पढ़ब। अहाँसभके बारहवींके कोर्समे मने 11वीं आओर 12वींमे दूटा जे छै से किताब छै। एगो किताब तऽ 11वींमे अहाँके जे छै से तिलकोर फर्स्ट जे पतरका किताब छै ओकरा पढ़ैके छै। आओर मुख्य रूपसँ जे छै से 12वींमे ई देख रहलियै ने, तिलकोर जे छै से 12वींमे मुख्य रूपसँ जे छै से पढ़ैके छै। तऽ हमरा सबके जे ऑनलाइन एखन क्लास चलै छै, पूरा बिहारके जतेक शिक्षक छै ओ सब विषयके जे छै से अपन अपन ऑनलाइन अहाँ सबके कोरोना कालमे जे छै से ऑनलाइन जे छै से पढ़बै छथिन। The Bihar teachers history maker, मेरा मोबाइल मेरी शिक्षा कैचअप कोर्स छियै, जे पिछला कोर्स जे अहाँ सबके जे छै से छूटि जाइ छै ओकरा लेल जे छै से सौँसे बिहारमे अपन जे छै से अहाँ मोबाइल जहन खोलबै तऽ अहाँके जे छै से भेटत। आओर सब विषयके जे छै से शिक्षक ओहिपर जे छै से पढ़बै छथिन। तऽ ओहि अथीके तहत, योजनाके तहत जे छै से हमसब ऑनलाइन क्लास जे करै छियै, तऽ ओ आइ जे पहिल पाठ जे छै से अहाँ पढ़ब 12वींमे से विद्यापति वन्दना पद्य भागके लिखने छथिन गोविन्द दास। आब गोविन्द दासके परिचय जे छनि, हिनकर जे जीवन वृत्ति ओ 1997सँ लए कऽ 1535। हिनकर गाम जे छनि से रैयाम, सकरीके बगलमे छै रैयाम, जतऽ चीनी मिल पहिले छलै, मधुबनी जिलामे पड़ै छै। तऽ रैयाम जे छै से गाँव हिनकर जे छनि छनि हिनका गामोके जे छै से प्रति चूँकि विद्वान जे छै से रहथिन। आओर विद्यापतिके बाद, विद्यापतिके कतेक कार्यकाल छनि? 1350सँ 1440। अहाँसभ मैट्रिकमे जे छै से पढ़लियै ने। आओर हिनकर कार्यकाल जे छनि से 1497सँ 1535। देख रहलियै हँ, ठीक विद्यापतिके मने 1440के बाद 1497सँ जे छै से हिनकर कार्य अथी शुरू छनि। तऽ ई अहाँके जे छै से शिक्षा ग्रहण करैके लेल नवद्वीप यानि दोसर देश, दोसर राज्य जे छै से चलि गेल छलखिन। लेकिन मातृभाषाके प्रति हिनका ओतेक अपन जे छै से प्रेम छलनि मैथिलीमे, जे ई कीर्तन भजन, कीर्तन भजन तऽ देखै छी ने, गाँव सबमे जे गाबै छै, तऽ ओ अपन जे छै से डायरीमे, कॉपीमे जे छै से ई लिखै छलखिन आओर गाबै छलखिन। तऽ ताहि दुआरे बङ्गालमे गेलखिन, उड़ीसामे गेलखिन या आओर जगह जे छै से जतऽ जतऽ भी गेलखिन, तऽ ओहिठामक लोक हिनका कहै छनि जे ई तऽ हमरा ओहिठामक जे छै से कवि छलखिन, ई विद्वान जे छलखिन से हमरा ओहिठाम रहथिन। केओ जे छै से कोनो राजाके जे छै से अथी बतबै छनि जे हुनका ओहिठाम जे रहिकऽ जे छै से ई के ई लिखलखिन हेँ, ई उड़ीसाके छथिन, केओ बङ्गालके कहै छथिन। लेकिन पंडित रमानाथ झा, सुरेंद्र झा सुमन आओर डॉक्टर अमरनाथ झा, जे मैथिली, संस्कृत आओर अंग्रेजीके विद्वान रहलखिन। डॉक्टर अमरनाथ झा कुलपति रहलखिन इलाहाबाद यूनिवर्सिटीके, जे अंग्रेजीके जे छै से बहुत जे छै से पैघ विद्वान छलखिन। आओर सुमन जी दरभङ्गासँ जे छै से रहथिन। रमानाथ झा जे छै से अहाँके मैथिली आओर संस्कृतके विद्वान छथिन। ईसब जखन जे छै से हिनकर लेखनीके जे छै सबके इकट्ठा केलखिन आओर इकट्ठा कए कऽ ओहिमे जे छै से जखन ई बातके उद्धृत भेलै जे नहि, ई तऽ जे छथिन से हमर मिथिलेके जे छै से मैथिल छथि आओर हिनकर घर जे छनि से रैयाम मधुबनी छनि, ओ हुनका जे छै से लेखनीसँ स्पष्ट साबित कए देलखिन। ओकर जे छै से केसो ईसब चललै, लेकिन ईसब जीत गेलखिन। आओर विद्यापतिके बाद मने कविमे मिथिलामे जे छै से कवि भेलखिन गोविन्द दास। आब अहाँ देख रहलियै हिनकर जे रचना छनि, जेना श्रृंगार भजनावली, एकर सम्पादन जे छै से केलखिन हँ डॉक्टर अमरनाथ झा। बतेलहुँ जे ई जे लिखलखिन से सभटा लिखल ओहिना जे छलै ओहि समयमे तऽ नहि प्रेस छलै ओतेक नहि कोनो सुविधा रहै। तऽ ओ सभटाके सङ्कलन जे केलखिन हेँ आओर केलाके बाद जे छै से ओकर सम्पादन केलखिन हेँ ई डॉक्टर अमरनाथ झा, जे नाम छै श्रृंगार भजनावली। दोसर छै गोविन्द गीताञ्जलि, जे सुमन जी केलखिन हेँ, डॉक्टर सुमन सुरेन्द्र झा सुमन। तेसर छै गोविन्द दास भजनावली, जे पण्डित गोविन्द झा संस्कृतके विद्वान छथिन। संस्कृतमे जे छै से अहाँ देखबै व्याकरण लिखै छथिन, संस्कृतके जे छै से आचार्य छथिन, मने संस्कृतके बहुत बेसी पैघ विद्वान छथिन आ तेहने मैथिलियोके छथिन। मैथिलियोमे ओ व्याकरण लिखलखिन हेँ, जे एम ए बी ए वगैरहमे जे छै से बच्चासभ जे पढ़ै छै, तऽ ओ जे छै पण्डित गोविन्द झा जे छै से गोविन्ददास भजनावलीके सम्पादन केलखिन हेँ। आओर गोविन्द गीतामृत जे छै से नरेन्द्रनाथ दास ई जे छै से हुनकर सङ्कलनके जे छै से केलखिन हेँ। ई चारिटा मुख्य सङ्कलन हुनकर एखन अहाँ सबके बीचमे जे छै से लोक पढ़ै छै। ई जे छै से लिखलखिन हेँ विद्यापतिके सन्दर्भमे। चूँकि कवि अहाँ बतेलहुँ जे कवि जे छै से विद्यापतिके बाद ई गोविन्द दास भेलखिन हेँ आओर ई विद्यापतिके अपन काव्य गुरु मानलखिन हेँ। अपन काव्य गुरु जे छै से किनका मानलखिन हेँ? विद्यापतिके। आओर विद्यापति जे छै से संस्कृतमे लिखलखिन, अवहट्ठमे लिखलखिन आओर मैथिलीमे जे छै से गीत लिखलखिन, कविता लिखलखिन, काव्य लिखलखिन। तऽ ओहिके सन्दर्भमे जे छै से जेहने जहिना जे छै से विद्यापतिके गुरु मानलखिन हेँ, तहिना देखै छियै राष्ट्रकवि दिनकर, रविन्द्रनाथ टैगोर, हरिवंश राय बच्चन, ईसब जे भेलखिन हेँ कवि, उपन्यासकार, लेखक, ईसब विद्यापतिके सन्दर्भमे कहै छथि, लिखलखिन हेँ जे वैशालीके भग्नावेश से पूछ लिच्छवी शान कहाँ, ओरी गंडकी बता विद्यापति के गान कहाँ। राष्ट्रकवि दिनकर। तऽ विद्यापति केहन कवि छलखिन आओर विद्यापतिके जे छै से कतेक जे छै से पूरा देश आओर विश्वमे हिन्दियोमे जे छै से पहिल कवि विद्येपति छथिन। तहिना जे छै से रविन्द्रनाथ टैगोर जे छै से विद्यापतिके सन्दर्भमे लिखलखिन हेँ, his poems and songs were one of the earliest delights with stirred my youthful imagination. Rabindranath Tagore. ओहिना जे छै हरिवंश राय बच्चन, हरिवंश राय बच्चनके नाम सुनने छी ने? साहित्यकार छथिन जे अमिताभ बच्चनके पिताजी छथिन। ओ लिखलखिन हेँ, थे न सुर न तुलसी और न थी बाबरी मीरा, तब तुमने ही मुखरित की थी मानव के मानस की पीरा। ई लिखलखिन हेँ विद्यापतिके सन्दर्भमे हरिवंश राय बच्चन। तऽ तहिना एहिमे कठिन शब्द जे छै से छै जेना जग यानि संसार, मतिमान यानि विलक्षण बुद्धिवाला कवि जिनका हम जे छै से अपन काव्य गुरु मानै छियनि। चित्त, चित्त एहिमे जे छै देखै छी चौधरीकार चित्त अचित छै ने, ई जे छै से हुनकर रचनाके अथी छनि जे जे चित्त अहाँसभ जे मनके कहै छियै। गौरी यानि पार्वती, गोविन्द यानि गोविन्द विष्णुके अवतार जे कृष्ण छथिन, सरस यानि रसयुक्त, भुवन संसारके कहल जाइ छै, भारती वाणी यानि भारतक भाषा, अक्षय यानि जकर नाश नहि हो, जकर क्षय नहि हो, संचय यानि जोगायब, बरिसल यानि वर्षा भेल, मेहा, मेहा एलै हेँ एहिठाम मेघसँ।